अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सौ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड क सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। मुख्यमंत्री सम्राट चौधरी के अध्यक्षता में बुध दिन मुख्य सचिवालय स्थित मंत्रिमंडल कक्ष में भेल बिहार मंत्री परिषद के बैठक में 10टा महत्वपूर्ण प्रस्ताव पर मुहर लगाओल गेल। बैठक में शिक्षा, युवा कौशल विकास, शहरी विकास आ भूमि हस्तांतरण सहित राज्य के विकास से जुड़ल कतेको महत्वपूर्ण निर्णय लेल गेल। दिल्ली के आगामी विकासक खाका मास्टर प्लान 2047 के उपराज्यपाल तरणजीत सिंह संधू के मंजूरी भेट गेल अछि। आब एहि महत्वपूर्ण योजना के अंतिम अनुमोदन के लेल केंद्र सरकार लग पठाओल जायत। एलजी के अध्यक्षता में भेल उच्च स्तरीय बैसार में दिल्ली के शहरी विकास से जुड़ल कतेको महत्वपूर्ण निर्णय लेल गेल। भारत में जुलाई 2026 में खुदरा महंगाई दर मामूली बढ़कर 4.45% रहल। जून में ई दर 4.38% छल। सांख्यिकी आ कार्यक्रम क्रियान्वयन मंत्रालय द्वारा बुध के जारी आंकड़ा के अनुसार जुलाई में ग्रामीण क्षेत्र में खुदरा महंगाई दर 4.84%, जखन कि शहरी क्षेत्र में 3.96% रहल। अपने के जनतब दऽ दी जे जुलाई में खाद्य महंगाई दर 5.52% दर्ज भेल अछि। बिहार सरकार जन्म, मृत्यु आ वंशावली प्रमाण पत्र बनावे वाला लोक के पैघ राहत देलक अछि। आब एहि प्रमाण पत्र सब सं जुड़ल मामला में नोटरी पब्लिक द्वारा विधिवत निष्पादित शपथ पत्र के सेहो मान्यता देल जायत। एहि संबंध में सब जिला में आवश्यक कार्यवाही करबाक निर्देश देल गेल अछि। राज्यसभा में बुध दिन राष्ट्रीय सहकारी विकास निगम अधिनियम 1962 में संशोधन से संबंधित विधेयक पारित भ गेल। सहकारिता राज्य मंत्री मुरलीधर मोहेल विधेयक पर चर्चा के जवाब दैत कहलनि जे देश में सहकारिता क्षेत्र के विकास के मुख्य धारा में आनबाक काज तेजी से चलि रहल अछि। हालांकि विधेयक पर चर्चा के दौरान कांग्रेस आ ओकर सहयोगी दल के सदस्य सदन में उपस्थित नहीं छला आ विपक्ष के अधिकांश दल वॉकआउट क गेल। बांकीपुर के विधायक आ जन सुराज के नेता प्रशांत किशोर द्वारा बिहार के 10,000 युवा के नौकरी दियाबे के घोषणा पर राज्य के राजनीति गरमा गेल अछि। प्रशांत किशोर कहलनि जे हुनकर देशक पैघ पैघ उद्योगपति सँ संपर्क अछि आ ओ बिहार के 10,000 युवा के बिहार सँ बाहर विभिन्न फैक्ट्री में नौकरी लगेबाक प्रयास करताह। एहि लेल हुनका द्वारा युवा सँ बायोडेटा सेहो मांगल गेल अछि। प्रशांत किशोर के एहि घोषणा पर भाजपा आ राजद के नेता अपन अपन प्रतिक्रिया देलनि अछि। बिहार के बांका, लखीसराय आ जमुई जिला में बिजली के तार गिरला सं 9टा लोक के दुखद मृत्यु भ गेल आ 9 गोटे गंभीर रूप सं जरि गेलाह। मृतक में अधिकांश महिला छली। मुख्यमंत्री सम्राट चौधरी घटना पर गहीर शोक व्यक्त करैत मृतक के आश्रित के 4 लाख अनुदान के निर्देश देलनि। पूर्व मध्य रेलवे के सहरसा मानसी रेलखंड पर सिमरी बख्तियारपुर रेलवे स्टेशन पर बुध दिन भोर में हटिया कोसी एक्सप्रेस के ब्रेक पैड में अचानक आगि लग गेल। ट्रेन के बॉगी के नीचा सो आगि आ घनगर धुआं निकलैत देख के यात्री में हड़कंप मचि गेल। मुदा रेलकर्मी आ दमकल कर्मी के तत्काल कार्यवाही के कारण करीब आधा घंटा के प्रयासक बाद आगि पर पूर्ण रूप सो काबू पाओल गेल। ई राहतक बात अछि जे दुर्घटना में कोनो यात्री के घायल होयबाक खबर नहि अछि। दरभंगा के सीएम साइंस कॉलेज के राष्ट्रीय सेवा योजना इकाई के तत्वावधान में मंगल दिन नशा मुक्ति जागरूकता अभियान सह शपथ ग्रहण समारोह के आयोजन कैल गेल। कॉलेज के मुख्य द्वार पर आयोजित कार्यक्रम में प्रधानाचार्य प्रोफेसर संजीव कुमार मिश्र उपस्थित शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आ राष्ट्रीय सेवा योजना के स्वयंसेवक के नशा मुक्ति के लेल शपथ दियौलनि। अपन संबोधन में ओ खास कऽ के युवा सब सं नशा सं दूर रहबा ओ समाज में एकर दुष्परिणाम के प्रति जागरूकता पसारबाक आह्वान कयलनि। स्वतंत्रता दिवस पर मधुबनी जिला प्रशासन द्वारा देशभक्ति के भावना के प्रसार एवं हर घर तिरंगा अभियान में अधिकतम भागीदारी सुनिश्चित करे के लेल एकटा विशेष जन भागीदारी पहल शुरू कैल गेल अछि। एहि माध्यम सं राष्ट्रध्वज के प्रति सम्मान आ गौरव के भावना के मिथिला के समृद्ध सांस्कृतिक विरासत आ पारंपरिक पहचान सं जोड़ल गेल अछि। जिला प्रशासन स्वतंत्रता दिवस पर पारंपरिक मिथिला पाग पहिरबाक आ अपन घर, प्रतिष्ठान आ अन्य उपयुक्त स्थान पर तिरंगा फहराबे के जिलावासी सं अपील कयलक अछि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।